खाली हल्ले करबै ठेलबो करना हुची है। ए अहाँ नहीं बचू, कह दिली चुपचाप रहो। ए मोट कपड़ा पातर कपड़ा रटौटी वाला रे नहीं समरे हो तो केला आबै छै, हम स्टाफ राख लेतियो ना। बहू का एक नंबर के, बहू का एक नंबर के। ए ये पोती ला ला लिउ ने, ये टरे एक एकटा ये ये ले ये ले जार के कपड़ा, ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुविस्ते, ये ले ये ले जाओ ये। जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एके बेर भरि दही में आय? रिकॉर्ड कर दही। मुंह कैला है आय? है कथी छै? ऐ लिउ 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 कपड़ा लिउ, याब जा याब गेला याब गेला सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ। ई के है नौकर है? ऐ ऐ ऐ मालिक छी हम। वरना नहीं बाजब बुझला सुनू ने, ना मुँह बौआ सम्हाल ये के बात कर। ये छोटका बौआ। हाँ मुटकी। कथी? रे रे सामान लिए के तो ले भागे से। अहाँ के ले बजै छी कहने चुप मारबो मुंह में आ गिरा देबो गुह में, बुझली ही? वही कोन आदमी है? सुनू ना अहाँ के कथी लिए के कहू ना। अरे गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दही ना। हाँ या लियो। उ नहीं लेबे उ वाला गंजी, काली गंजी जन के तो वो हेबे है त केला लै छियै? नया लेबै त। उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र है। छोट बौआ लागी है, बौआ के बाप ला गंजी ना है। ए ए शर्ट। शर्टो नहीं है, छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पैंट। अरे गारमेंट के दुकान है ये। भाई आँय? कहै छै खाली छोटके बौआ लागे छै। छोटका बच्चा के कट्टूक है, गंजी है, जंगिया सब चीज है। तो जंगिया लेबै? दियौ ने, जार के देखियौ ने, एक पर एक सामान सब देखियौ। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब लऽ जाउ, एक नोर गेला। बियाह भेबे नहि केलै त बेटा बेटी कतऽ से औतै? लेब कि नहि लेब से कहू ना। लेबै त। हाँ त लेबै त जार में अहाँ गंजी कथी खोजऽ अबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल भाग। मैं जाइ छी त कैला टाइम मारै पास करे कथी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ, बादाम छी। कोई टाइम पास करे वाली बुझाइ छी। निकल त निकल त निकल त। कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै त नहि आय। हम बेचबै। चुप चुप, तोरा बजैके अधिकार नहि। दोकान बिजनेस हम खार केने छियौ, हमर पूंजी लागल, हमर भाई देने हन अथी पूंजी के लागी पैसा। चुप चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू। ये कट्टू गंजी कथी कहे सरवार सेलेस टरेक ले ये। चल चलो ये जार के कपड़ा, ये ट्राउजर लियो ये, ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो, ये अपनो लियो बच्चों के लियो। ये लियो लियो ये ले ये ले। ओ जगह कोन ढंग के मौगी है गए बाध वन में गिर गया हे बाप बाप का घर है या सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। ले जा जा कोन ढंग के मौगी है गए? ले जाए जाओ जार के सामान स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर छै। अपने के? अपने के हमे गांव के घरबैया छियै ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है, नाइटी लेबै? सुआ तोरा त बजक्कर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ ओहि बाध ने जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै। हाँ, लेतै नै? मौगी औरी छल। उहे बात हम कहै छलियै कि चुप। या। नाइटी देखियौ ई नाइटी है। हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भऽ जेतौ। डरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दौड़ जा घरवाली के बजबै छियै पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना है ट्राउजर लियो, जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ त दियो। छुबै ने त केना बुझबै? लड़की सबके सामान है। त लड़की के सामान नहीं बेचबो? बेची छी तुम मर्दवा अच्छा, छै। लेबै अहाँ, लेबै, लेबै। हां। देखियो दोसर के रहती ना त 400 रुपया, अहाँ के 250 रुपया कर। दूर जा मुंह तोहर बड़ चिकन हो है, सिखबे नहीं छह ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेते नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? देखा देना बार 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 बजे कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है। ना, सुनू ना, त बौआ है घर में? नहीं है। त बाप है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। त बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है त घर में कल रहे छे तो। त कहले कोई घर में नहीं रहते त हम फकर के मर जाओ। हाँ? हाँ? लेबै त लेबै नहीं त चलो, ए, चलो। ए, लेबै हो, चलो, कोन ढंग के मस्त हे, बात छै मस्त। ए। है? हाँ, हाँ, लियो, कथी लेबै? केना बहू के पाँजा में छह? हमरा सबके बहुत यदि पजा नहि रखतै तऽ तैया थोड़ि देबी। अच्छा, ताहि दुआरे घर में क्यों न हो? ई ओढ़नी केना है? वो कनी महंगा है। केना? वो 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? तो 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै। 100 रुपया नहि देबही? कथी? 100 रुपया नहि। यहाँ के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हां, तऽ कहले तो हमरे बाऊ घर से हो के तोरे बाऊ घर से हम देखऽ गेलियौ। हां, तो छोड़ दे, नहीं लेब तो चल। हां, तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि दी। तऽ लिउ ने, 350 में लेबै? नहि, खोलि कऽ देखा ना पहिले, घिचना एकरा। ई वाला निकाल ना, ई वाला निकाल दै छी हम। लिया वाला आदमी ना, ई झूठे के ठकै हो। अइयै लडुआ। हां, ये ओढ़नी लै छियै? दुर्जो ललितगढ़ रंगे नहि देखै छी। ये एकटा हमरो कोन लेबै तऽ कहू ना। तऽ जे तऽ करिकबा ने ने रहै ललितगढ़, कनि झक झक करत रहै। ई लिउ ने, ई कते चिकन है, देखो गुलाबी के हो गे, बड़े नीक लगै कते है। चिकन है, देखै छियै? दुर्जो हमरा पर नहि शोभतै। ये एकटा हमरो किन दू ना। हैं? कोन लेबै? एकटा हमरो किन दू ना। कैला यहाँ के हम कैला किन दू? अखने लोक सब टोलबैया देखतै, कहतै एकरा संगे कथी है जे एकरा किन दैयै। आ लेबै के अहाँ अपन? हां, लेबै, लाउ लाउ लाउ, ललितगढ़ रंग ला। ई कलर देखियौ। दुर्जो मसमाती रंग हम नहि लै छी। तऽ कोन लेबै? ललितगढ़ ले, ललितगढ़ दहियो ना। या लेबै ई, लेबै ई, ई लेबै कोन? रुकू ना, रुकू ना, हम दै छी ना। हाँ। समटा में कते टाइम लगे अहाँके की पता। हाँ, ई वाला दियौ, देख। ये बड़े नीक हब, हमरा ई वाला किन दू ना। हम कारी छियै नै, तऽ बड़े हमरा पर सूट करतै। हाँ, सूट करतौ, देखियो ही मर्डर नहि भऽ जा। ला लो, लेबै? हाँ, या किन दै है। केहन लगै है? बड़े नीक लगै है। ठीक लगै है? हाँ, बड़ चिकन है। लाओ, 350 रुपया ला। जबरे ओठल काटी यहाँ क्या बो है यार? आँय? अहो, तू ओढ़नी ओढ़ी छ? कथी? अभी तऽ ध्यान देलियै हम। बड़ खराब कथी सब बतियेलही? नहि कुछ। कथी? नहीं नहीं ना, बड़ बढ़िया लगे है। आँय, केहन लगै है? केहन लगै है? तऽ हँसले हँसले कैला बरहन झटा? हँसले कैला? कैला हँसले? हँसनी ह, आँय, कैला हँसले? लेबै के अहाँ जाउ, हमर घर वाला के कान फोड़बै। जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो। हँसले कैला से बात क्लियर कर। ओकरा एकटा जोक कहलियै। कोन जोक कहलियै? हमरा सुना। आ, घर वाला घरवाली वाला जोक छलै, तो नहीं छलै सुना वाला। लेबै कि नहि लेबै से कहू। हँ गे, ओना कैला हाथ दै छै? आ उ लऽ गेलै या दे दियै। जा देना, ओनी घर है, ओता घर है, जाओ पकड़ कऽ थूरा मुगी मार। उ घर वाली नहि छै ने अहाँके? नहि, हमरा कोई नहीं है, बियाहो नहीं भेल है। उ कथी कहै छलिया? बोले ई किन दे है, ई किन दी, नहीं सुनलिया? तऽ दूटा भेलै, दूटा। कत दू गो के पैसा खाली बचबो करब, लोल पकड़ के चीर देलहुँ। टोलबैया के हम कथी जिम्मा लेने छियै? गै माय गे, कथी करै छियै? कौन दे दी? कथी के ढौआ? तऽ एकर लाउ ने। दूटा ओढ़नी के एकर लाउ। तब एगो साँय कहै कुछो, तो कहै छै कुछो। एगो के लेबे तऽ देब। दूटा के। दूटा के केहन के? ओकरा पकड़ के आनू हम। एकरे जिम्मा लगेलकै या। तऽ दियौ दुनू के। है तऽ हम की जान गेलै, दुनिया लोग कहते जे जिम्मा तऽ जिम्मा लऽ लेबै हम। अरे तऽ हँ कथी, कहलियै। छोड़ि देबै? हम कहलियै छोड़ि या देबै हम? नहि कह आँय? नहि देबै कि नहि देबै? नहि देबी। तऽ इहो छीन लेबै ला। गौरिया गए गौआ तो केहन तऽ छै। ढोन देबो है? कथी बोलै छौ? ढोन देबो है? देखला मरद रीता से छोड़ि दै छै, जानी रहते तऽ चीर दितियो। कथी रहती तऽ चीर देती। ऐ मारे दम हगा हगा भरायब हम। ला यानी माय गे, जो पेचा पे रह से कहि दै छियै, तोरा ढौआ चाही ने तऽ बैठा। कथी सब बिकायल है? सामान सब है। के है? बड नीक नीक। ओनी से देख ना बौआ के, ओहि साइड से। के है? अहाँ दाम नहि बाजू। अहाँके दूगो ओढ़नीके चाही ने? हम एहि सौ 300 लड़ि कऽ लऽ लेबै, लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त। अहाँ नहि बाजब दाम, दुनूके तऽ पर पाइप दिया देब। हाँ। हाँ, दिया। देखिए देखिए, कोन कोन हुआ? ओढ़नी बड नीक लगै है। हाँ, ओ ओढ़नी नहि ले जा ले, देखी ने ई ओढ़नी निया ने। कोन? दाँतिए लागि जतौ, देखबी तऽ। दाँती लागि जेतै? हे देखी देखी, कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर। माय गे, कते चिकन, दुल्हन जकाँ लगै छियै। रिएक्शन के ही बड नीक है। बड़ नीमन है। एगो जाके एक बार हम लेलियै, हमहूँ लेलियै या 1700 ने। आब कथी कहैए, एगो मनसा सेहो लऽ गेलै या 1700 मे। 1700 के है। अगर जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है, देखी ना, मोलायम बड़ी। सीधा ले आबै लए बढ़ि जाइ है। हाँ। बहुते नीक कहलक। हाँ, जब बहुत कतऽ के? कहतऽ, बा, कोइ मार्केट में देखतै जाय ना तऽ छोड़ा सब यूं यूं पटि जाइ। हाँ हाँ, ई दुपट्टा लगबी तऽ यूं यूं एना। गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मेरे कोन कनखी मारल, हम छोड़ घर कपड़ा धर। देखियौ ने, कपड़ा ब्रांडेड है की? ला ले ने ले। आरो कथी सब लिए? यारो जे लेबे से 1700 के ई भेला। हाँ। आ यारो कथी लेबे? उ सब अहाँ के समझ से बाहर है, उ लऽ के धिया जाउ पुता वाला है। ने। हाँ। 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही बड़ चिकन लोग ई। लू पाइ लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के ये लैया कते ढौआ ने एहिमे 2000 लू दू सेर के वाले 1800 के जो नीक है ना हाँ, ठीक। बड़ चिकन बड़ है। चिकन बड़ चिकन भेला के के दिमाग देखली गे दिमाग तोरा तऽ पागल छै जब घर वाले जना कोई फकरल तऽ रोड नहीं देखै छी घर नहीं देखै छी आ बाधो में डिर जाइ तो छै सुन ना उ तो ठीक है एक ढवा दो भाग जो 1700 दिया देलियौ आ बेसी नहि बाज 400 रुपया छलै कहने देखी कय गो ओढ़नी भेलै एगो ओकर दाम भेलौ एकर दाम भेलौ चल चल ओकर दाम भेलौ जो मूड निकल कहूँ नहीं बदल जाए चल ना चल ना आ जार के कपड़ा ले जाए जा जाओ ये आ घूस उ घूस हमर नहि दे घूस हमर नहि घर दे वाला के पहिरल छ हाँ जो घूस कहने नहि छै जे है 4 दिन पेनहब हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारे खेली ना सस्ता सुभिस्ता लऽ लेली हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन छुप छुप के मिलने से बता के ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं मिलने का मजा तो अरे भाई। आएगा ई ओढ़नी कतऽ से लेल हौ तोरा दिमाग नहीं हो देखी लोक मार्केटे जाके बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं हाँ। गाँवे ने मार्केट आयल छलैया वही ने किनलियै या। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी हाँ गुड आ चिकर चिकर के बजै छलै हाँ ओकरे से 400 में देलकै या भाइ, केहन बेवकूफ आदमी छ ए, हम कतऽ से बेवकूफ ई। 400 छलै कऽ 350 रुपया हम देलियै या। ओ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै सेकेंड हैंड ओढ़नी है अरे केना कहै छी हम देखलियै ता अरे गम कहिए नया कपड़ा जकाँ सुंघिता आइए गम के हे हेन आइए सुंघ के हनुमा घमाइन घमाइन गह दहिया सेकेंड हैंड कपड़ा है गह यूज केना केला। का बेट खौकी का बेटी हमरा ठोकि ले लागै हाँ अब तो देख लिए हमहूँ पूछलिए कपड़ा सपड़ा दिया तऽ तोरा पहिले नहि आबऽ चाही तऽ हम केना आबियै भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से कहाँ गन्ही वाला कहीं के तऽ पहिले कहिते रखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल आँय चल गेल छलियै बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी हमरा दिमाग ए, नहि सुधुआ है बुधुआ। तऽ तऽ कैला नहि एलै हँ आँय जो ओकरा तकने आग तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ